एहन सुंदर ने कोनो धाम यो भैया। एहन सुंदर ने कोनो धाम यो भैया। सबसँ पावन एहि धरती पर मिथिला धाम यो भैया। सबसँ सब गोटाके प्रणाम। हम मनोहर झा अहाँ सबके मिथिलाञ्चल क्लासेज पर स्वागत करै छी, जतऽ कि अपना सब पढ़ब आइ क्लास टेंथके सी बी एस ई के मैथमेटिक्स, जाहिमे कि अपना सबके चालू करैके छै, जेकि हम बतेने रहौं अहाँके कोऑर्डिनेट ज्योमेट्री, आओर एकर इम्पोर्टेंस सेहो बतेने रहौं कि अहाँ सबके एग्जाममे 6 मार्क्सके एबे टा करतै। तऽ कोऑर्डिनेट ज्योमेट्री केना पढ़ब आओर की पढ़ब, पहिले एक बेर ओकर अहाँ चैप्टर ओवरव्यू लऽ लिअ, यानी चैप्टरमे की की पढ़ैके छै ई समझि लिअ, तऽ अपना सब स्टेप बाय स्टेप चलब। चलू देखै छी। सबसँ पहिले एहि चैप्टरमे अपना सब एहि चैप्टरके इंट्रोडक्शनके बारेमे पढ़ब कि आखिरकार ई चैप्टर की छियै, किया छै। ओहिके बाद पढ़ब कार्टेशियन प्लेन, जेकि अहाँ क्लास नाइन्थमे पढ़ने छी कि कार्टेशियन प्लेन की होइ छै, ओकरे बारेमे अहाँके हम नीकसँ पढ़ायब कि कार्टेशियन प्लेन की होइ छै, एक बेर रिविजन करायब। ताहिके बाद अहाँके हम पढ़ायब कि अबशीसा की होइ छै आओर ऑर्डिनेट की होइ छै। एकरा ई दूगो टर्म छै जे यूज कयल गेलै हँ एक्स एक्सिस आओर वाई एक्सिस के लिए, एकरा बारेमे बतायब, अपना एकरा बारेमे अपना सब डिस्कस करब। ताहिके बाद बात करब अपना सब डिस्टेंस फॉर्मूला। डिस्टेंस फॉर्मूला की छै, केना एलै, कतऽसँ एलै, एहिपर कोन क्वेश्चन आबि सकै छै, एहिके बारेमे अपना सब बात करब। ताहिके बाद बात करब अपना सब सेक्शनल फॉर्मूला। सेक्शनल फॉर्मूलामे दूगो होइ छै, एगो इंटरनल होइ छै, एगो एक्सटर्नल होइ छै। जेन्यूनमे अहाँ सबके सिलेबसमे अगर अहाँ सी बी एस ई syllabus जाके देखबै तऽ अहाँ सबके इंटरनल पढ़ैके यऽ, आओर एन सी आर टी बुको खोलबै तऽ अहाँके इंटरनले पर मिलत, आओर एक्सटर्नल 2-4 गो बुक अहाँके सिखबै छै, जेनाकि आर एस अग्रवालो सिखा दै छै आओर आर डी शर्मो सिखा दै छै, तऽ ओहो अपना सब सीखब कि छोड़बै नहि, लेकिन सिलेबसके पर्सपेक्टिवसँ देखियौ तऽ अहाँके इंटरनले सेक्शनल फॉर्मूला पर फोकस करैके छै। ताहिके बाद अपना सबके पढ़बै एरिया ऑफ ट्रायंगल पढ़बै। एरिया ऑफ ट्रायंगल पढ़बै की होइ छै, केना होइ छै, यानी एहि चैप्टरमे अपना सब किछु नहि छोड़बै, सब किछुके आरामसँ कवर करैके छै। तऽ आब चलू आगाँ बढ़ै छी इंट्रोडक्शनसँ चालू करैत, ताहिके बाद कार्टेशियन प्लेन पर। सबसँ पहिले अगर इंट्रोडक्शन पर हम अहाँके दौं बतबौ किछो कोऑर्डिनेट ज्योमेट्रीके बारेमे, तऽ हम अहाँसँ सबसँ पहिले ई पूछै लए चाहब कि अगर अहाँसँ केओ ई पूछैए कि अहाँके घरसँ ग्रॉसरी शॉप कते दूर छै, यानी केना जा सकै छियै अहाँ घरसँ ग्रॉसरी शॉप यानी किराना दोकान केना जा सकै छियै, तऽ अहाँ ओहि बच्चाके या ओहि आदमीके की समझेबै कि भाइ श्री अपने चलि जइयौ 10 कदम दक्षिण, ओहिके बाद अहाँ मुड़ि लेब दहिना, ताहिके बाद 15 कदम, फेर अहाँ बामा आ 5 कदम एहिना कए कऽ पहुँच जायब। यानी अहाँ एगो दिशा निर्देश केलियै हँ, तऽ ई दिशा निर्देश अहाँ केना केलियै, अपन एगो दिमागमे यूनिट बनेलियै, कदम 5 कदम दिशा छै दक्षिण, फेर दाहिना, फेर बामा, ई कए कऽ एगो दिशा निर्देश बनेलियै। मेनली एहि चैप्टरमे इएह बात पर गौर कयल गेलै हँ। आओर केना गौर कयल गेलै हँ, मैथमेटिकली गौर कयल गेलै हँ। अपना सब जीवनमे दिशाके यूज करै छियै, यानी चारू दिशा उत्तर दक्षिण आओर जे छै नॉर्थ ईस्ट वेस्ट ओ अहाँ यूज करै छियै नॉर्थ साउथ। ओहिके बाद अपना सब की यूज करै छियै, कदमके यूनिटके तौर पर यूज करै छियै। एहिमे मैथमेटिक्समे अपना सब जे इएह चीजके पढ़बै ओ कार्टेशियन प्लेनमे पढ़बै, आओर कार्टेशियन प्लेनमे केना पढ़बै से देखैके छै अपना सबके। तऽ चलू अहाँके हम पहिले कार्टेशियन प्लेन बतायब, ताहिके बाद आगाँ बढ़ब। चलू देखिए कार्टेशियन प्लेन की होइ छै। तऽ पहिले अहाँ सबसँ पहिले एहि फिगर पर पूरा फोकस करू। एहि फिगर पर अहाँ फोकस करबै तऽ अहाँके देखाइ दैत हैत कि दूगो लाइन छै, एगो लाइन वाई आओर वाई डैश छै, एगो लाइन एक्स आओर एक्स डैश छै, एक दोसरके इंटरसेक्ट कए रहल छै कतऽ, एगो पॉइंट ओ पर। क्लियर? एते चीज अपना पास साफ साफ छै। एहि हिसाबसँ 4 गो क्वाड्रेंट बनि जाइ छै, एगो क्वाड्रेंट ई, एगो ई, एगो ई, एगो ई, यानी 1 2 3 4, फर्स्ट सेकेंड थर्ड फोर्थ, यानी 4टा क्वाड्रेंट एहिमे बनि जाइ छै। ताहिके बाद कहानी आबै छै जे एकर की नाम छियै आओर एकर की नाम छियै, यानी जते भी पॉइंट छै या लाइन छै एकर नामांकन कयल गेलै। ई लाइन जे अहाँ एतऽसँ एतऽ तक देखै छी एकरा कहल गेलै एक्स एक्सिस, यानी देख लियौ अहाँ एक्स से डिनोट कयल गेलै आओर एकरा की कहल गेलै एक्स एक्सिस। आओर अगर हम एकरा बात करियै तऽ एकरा की कहलकै, देखियौ वाई आओर वाई डैश से डिनोट कयल गेलै, एकरा कहल गेलै वाई एक्सिस। तऽ एहिमे अहाँके कनियोसँ कन्फ्यूजन नहि होइके चाही कि एक्स एक्सिस के छै, जकरा पर एक्स देने छियै, यानी एक्स एक्सिस हॉरिजेंटल होइ छै, यानी सुतल होइ छै, जमीनके रिस्पेक्टमे होइ छै, आओर वाई एक्सिस परपेंडिकुलर होइ छै, यानी वर्टिकल होइ छै। एते तक हमर क्लियर भऽ गेलै। ताहिके बाद जे इंटरसेक्टिंग पॉइंट छै एकरा ओ से डिनोट कयल गेलै और एकर इंटरसेक्टिंग पॉइंट के नाम ऑरिजिन छियै, तें एकरा इन जनरली ओ से डिनोट कयल जाइ छै, ऑरिजिन। तऽ एतऽ तक हमरा कार्टेशियन प्लेन में बेसिक हमर पॉइंट इएह छलै। और अगर हम एक स्टेप और अंदर जाइए तऽ एहिमे ई बात छै कि ई लाइन जे छै एक्स और एक्स डैश लाइन ई दू भाग में बाँटल छै, एगो तऽ एहि भाग एगो तऽ एहि भाग। एहि भाग कहैके मतलब भऽ गेल R H S, R H S मतलब राइट हैंड साइड, यानी अहाँके राइट हैंड साइड एना कए कऽ देखबै। एगो भऽ गेल L H S, left hand side. तऽ ई राइट हैंड साइडके हमेशा पॉजिटिव आबै छै, यानी ओरिजिनसँ अगर अहाँ राइट हैंड साइड गेलहुँ, नंबर लाइन अगर अहाँके याद हैत तऽ समझैत हैब अहाँ, तऽ एहि कात चलि गेलहुँ तऽ अहाँ पॉजिटिव साइड गेलहुँ। अगर अहाँ ओरिजिनसँ लेफ्ट साइड गेलहुँ तऽ एहि कात चलि एलहुँ तऽ अहाँ निगेटिव चलि एलहुँ। ई सब एकदम बेसिक पॉइंट छै जे समझनाइ जरूरी छै। तऽ फेर बात एलै कि एकरा बारेमे की बात यऽ, की ख्याल यऽ। तऽ एकरा बारेमे एगो तऽ अपर लए लिअ, एगो लोअर लए लिअ। अपर के अहाँ पॉजिटिव से डिनोट कऽ लेब आओर लोअर के निगेटिव से डिनोट कऽ लेब। एते बात एक अपना सबके ई चीज एखन समझैके छलै, ठीक। तऽ एहिमे अहाँके हम बेसिक बता देलहुँ, ई कार्टेशियन प्लेन छलै। आगाँ अगर बात करियै, एक स्टेप आगाँ अगर जेबै तऽ अहाँके घटना जिन्दगीमे एहन कार्टेशियन प्लेन जाहिमे नंबर एहिपर इएह पर नंबर देल जाइ छै, हम बढ़ा बैसा देलियै। आब कोनो भी बिन्दु यानी कोनो भी कोऑर्डिनेट यानी कोनो भी पॉइंटके कोऑर्डिनेट केना बतायल जेतै, अगर हमरा ई सीखैके छै तऽ सबसँ पहिले हम एक्स एक्सिसके मानि चलू कि हमर पास एतऽ एगो बिन्दु छै, ठीक। हम अहाँसँ पुछलहुँ कि एहि बिन्दुके कोऑर्डिनेट की छै हमरा से बता दिअ, तऽ अहाँके दिमागमे अगर लिखनाइ जानै छियै, कोऑर्डिनेट हमरा लिखैके छै अगर, तऽ नहि जानै छियै तऽ आइसँ सीखू कि पहिले अहाँ ई देख लेबै ई बिन्दु एक्सके ककरा सामनामे छै। तऽ अहाँ आरामसँ एगो सीधा लाइन अपना दिमागमे या कॉपीपर लगेबै तऽ एक्सके सामनामे छै 3, तऽ यानी सबसँ पहिले अहाँ एना कए कऽ 3 लिख लेबै, एगो कोमा लगेबै। तऽ फेर अगर हम कहलियै ताहिके बाद हमरा की करैके छै, इएह बिन्दुसँ वाई पर जाइके छै, सीधा सीधी गेलियै वाई पर तऽ 2 लिख लेलियै, ठीक। यानी कोनो भी बिन्दु यानी बिन्दु पी छै, अगर कोनो भी बिन्दुके अगर हमरा कोऑर्डिनेट लिखैके छै तऽ हम सबसँ पहिले ओहि बिन्दुके की लिखबै जे ओ एक्स एक्सिसके सामना कतऽ गिर रहल छै, यानी एक्स एक्सिस पर ओकर की स्थिति छै। अहाँ अगर गौर करियौ तऽ एक्स एक्सिस पर एक्स एक्सिसके सामना के की स्थिति छै, तऽ पी के सामना स्थिति की छै, 3 पर छै, यानी पी से हम गिरलियै तऽ 3 पर, तऽ हम पहिले 3, यानी कोनो भी पॉइंटके अगर अहाँ कोऑर्डिनेट लिखै छियै, अगर पॉइंट पी के हमरा कोऑर्डिनेट लिखैके छै तऽ सबसँ पहिले एक्स पर ओ एक्स एक्सिस पर कते पर छै से लिखबै, ताहिके बाद वाई एक्सिस। क्लियर? तऽ अहिना कए कऽ अगर हम अहाँसँ कहूँ कि हमरा बता दिअ कि एहि पॉइंटके कोऑर्डिनेट की छै, तऽ एहि पॉइंटके कोऑर्डिनेट अगर अहाँसँ हम पूछब तऽ अहाँ पहिले एक्स एक्सिस पर देखबै, आओर एक्स एक्सिस पर अहाँ एखन देखबै तऽ एक्स एक्सिस पर एतऽ कते छै, अहाँ नीचाँ आइयौ ध्यान, तऽ एलियै तऽ -5 छै, -5। अगर वाई एक्सिस पर हम जाइए सामना सामनी तऽ -2 नहि +2 छै, -2 नीचाँमे होइ छै, यानी +2। तऽ यानी एहि पॉइंटके कोऑर्डिनेट की भऽ गेलै, एहि पॉइंटके कोऑर्डिनेट भऽ गेलै -5 आओर 2। एकर मतलब की भेलै, एक्स एक्सिस पर -5 छै आओर वाई एक्सिस पर ई 2 के सामनामे छै। एते अहाँके समझैके यऽ एखन तक, एते समझि गेलियै। तहिना कए कऽ तऽ एहि दिन हमरा ई बता दिअ कि एहि पॉइंटके कोऑर्डिनेट की हेतै, तऽ ई पॉइंटके कोऑर्डिनेट अहाँ अपने बतेबै, 3 आओर -3। उम्मीद करै छी सब बतेने हैब। तऽ मेनली अहाँके जे पॉइंट एहिमे ध्यान राखैके छै ओ की ध्यान राखैके छै, मेन जे अहाँके ध्यान राखैके यऽ ई राखैके यऽ कि कोनो भी पॉइंटके हम अगर कोऑर्डिनेट लिखै छियै तऽ पहिले हम एक्स एक्सिस पर ओकर जे वैल्यू छै से लिखै छियै, देन वाई एक्सिस पर। ई ऑर्डर अहाँके एकदम पूरा दिमागमे बैसल रहैके चाही। ई ऑर्डर मिस अरेंजमेंट अगर भऽ गेलै तऽ ओहि कोऑर्डिनेटके अहाँ गलत, ओहि पॉइंटके कोऑर्डिनेट अहाँ गलत बता देलियै। एते तक क्लियर भऽ गेल। चलू आब ई कार्टेशियन प्लेन अहाँके भऽ गेल। आब अपना सब बात करब एब्सिसा आओर ऑर्डिनेट पर। एब्सिसा की होइ छै आओर ऑर्डिनेट की होइ छै। अगर एब्सिसाके हम बात करियै, कोनो भी पॉइंटके अगर हम एब्सिसाके बारेमे बात करियै, अगर सीधा भाषामे हम कहियै एब्सिसा मतलब एक्सके वैल्यू, एब्सिसा मतलब एक्सके वैल्यू आओर ऑर्डिनेट मतलब वाईके वैल्यू, ऑर्डिनेट मतलब वाईके वैल्यू, अगर हम सीधा भाषामे बात करियै तऽ। लेकिन अगर हम बुकिश नॉलेज अहाँके समझाबू तऽ एकर की कहै छै, एब्सिसा की छियै, एक्स कोऑर्डिनेट छियै। एक्स कोऑर्डिनेटके की कहल गेलै हँ, एब्सिसा कहल गेलै। एक्स कोऑर्डिनेट की कहल गेलै? एब्सिसा कहल गेलै। आओर एकरा डिफाइन कयल गेलै हँ, कोनो भी बिंदु जते दूरी ओ वाई से जते दूर पर स्थित छै, वाई एक्सिस से जते दूर पर स्थित छै, ओकरा हम एब्सिसा कहबै। जेना बिंदु पी के हम बात करिए तो वाई एक्सिस से दूरी कते पर छै? एतऽ से लए कऽ एते दूरी पर छै। आ एतऽ से लए कऽ एते दूरीके मतलब भेलै, अहाँ गौर करियौ, एतऽ से लए कऽ एतेक दूरीके मतलब भेलै 3, यानी एक्स एक्सिस पर ओकर जते वैल्यू छै से। एकर मतलब भेलै अगर एक्स कोऑर्डिनेट हमरा से केओ पूछि रहल छै कोनो बिन्दुके, तऽ हम ई गौर करबै कि ओ बिन्दु वाई एक्सिस से कते दूर स्थित छै। वाई एक्सिस पर से दूर होइके मतलब भेलै ओरिजिन से ओ एक्स एक्सिस पर कते पर छै। वाई एक्सिस से कते दूर छै, एकर मतलब भेलै कि ओरिजिन से ओ एक्स एक्सिस पर कते दूर छै। तऽ अहाँ एतऽ से गौर करियौ, ओरिजिन मतलब होइ छै 0, तऽ 0 से एतऽ से लए कऽ 3 तक छै, ताहि दुआरे एक्स कोऑर्डिनेट आओर एब्सिसा कते भऽ गेलै? 3। आओर एकरा हम अहाँके बतेलहुँ, एक्स मतलब जे पहिला होइ छै ओ होइ छै एब्सिसा, बादमे जे होइ छै ऑर्डिनेट यानी वाई के लिए। तऽ एतऽसँ अहाँके एब्सिसा आओर ऑर्डिनेट क्लियर भऽ गेल हैत। एब्सिसा जनरली की होइ छै? एहिना अगर ऑर्डिनेटके बात करियै तऽ ऑर्डिनेट कोनो भी बिन्दुके एक्स एक्सिस से दूरी होइ छै। जेना हम एहि पर बात करियै, बिन्दु ई पी के बात करियै, तऽ एक्स एक्सिस से दूरी एतऽसँ अहाँ उठिके एतऽ एबै तऽ मेनली जे वाई एक्सिस पर ओकर कोऑर्डिनेट छै, यानी वाई एक्सिस पर जे जतऽ स्थित छै, जकरा सामनामे छै, वएह छियै। यानी एतबी दूरी छै ने एकरा बीचमे, एक्स एक्सिस आओर एहि बिन्दुके बीचमे कते दूरी छै? एते दूरी। आ ई दूरी की छियै? वाई एक्सिस के बीचके दूरीके माप छियै। अहाँ देखैत हेबै एतऽसँ, यानी 2। एकर मतलब की भऽ गेलै? वाई पर जे पॉइंट बनै छै, यानी वाई एक्सिस पर जे जकरा सामनामे आबै छै ओ भऽ गेलै ऑर्डिनेट, आओर एक्स एक्सिसके जकरा सामनामे आबै छै ओ भऽ गेलै एब्सिसा। तऽ एतऽ तक क्लियर भऽ गेल। एहिसँ आगाँ आब अपना सब बढ़ब। एहिमे अहाँ हमरा एना करू, पी के कोऑर्डिनेट बता दियौ आओर क्यू के कोऑर्डिनेट बता दियौ। अगर पी के कोऑर्डिनेट अहाँ लिखै लए जेबै तऽ सबसँ पहिले अहाँ एक्स एक्सिसके बारेमे सोचबै जे एक्स एक्सिसके सामना ई कते पर छै, तऽ यानी एक्स वन पर छै। आ अगर अहाँ एकर वाई एक्सिसके बारेमे बात करबै तऽ वाई एक्सिस कते छै? वाई वन के सामनामे छै। एना कए कऽ देख लियौ। तहिना अगर हम बात करू पॉइंट क्यू के कोऑर्डिनेट, सेम इएह मैनरमे एना कए कऽ सामना एबै तऽ एक्स टू के सामनामे छै। एना एना अहाँ देख लियौ, एक्स टू के सामनामे छै। एकर मतलब पहिले तऽ अहाँ एक्स टूए लिखबै। तऽ फेर अगर हम बात करू तऽ ई वाई टू के सामनामे छै, तऽ वाई टू के सामनाके मतलब भऽ गेलै वाई टू। ई एकर दुनूके कोऑर्डिनेट भऽ गेलै। आब एखन अहाँके हम सिर्फ डिस्टेंस फॉर्मूला लिखायब, आओर डिस्टेंस फॉर्मूला कतऽसँ एलै, केना एलै, ओ अहाँके हम अगिला दिन बतायब। अगर हमरा एहि बिन्दु पी आओर क्यू के बीच डिस्टेंस निकालैके छै तऽ एकर मतलब भेलै पी क्यू बराबर होइ छै रूट अन्दर एक्स टू माइनस एक्स वन का square plus Y two minus Y one का स्क्वायर। ई बात अहाँके एखन नहि पता चलत जे कतऽसँ एलै, केना एलै। अहाँ बड़ मेहरबानी करब तऽ एहि पॉइंटके सिर्फ अहाँ लिख लेब आओर याद करैके कोशिश करब। एकरा अपना सब काल्हि प्रूफ करबै पैथागोरस थ्योरमके यूज कए कऽ, आओर काल्हि एहिपर एगो दूगो क्वेश्चनो करबै। तऽ आइके लिए एतबी, धन्यवाद। आओर अहाँ सबसँ फेर एकेगो रिक्वेस्ट करब, जते शेयर कऽ सकै छियै शेयर करियौ। आओर सब आदमीके फेर एकेगो बात, सबसँ प्रिय वाक्य, जय मिथिला जय मैथिल, धन्यवाद।